सुता ध्यान से जाते जाते हमरा पता पति बहुते हेतै चारिटा पाँचटा दादियो के नीक से कते गोड़ लगी करबी गे या हम खुशी रह बाप रे तीन तीन दा गोड़ लगी करबै छी हाँ तीन तीन दा कहै छियै बहुते पोता पोती भए गेलो ले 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 जो तोरो के खाइया पिया आराम करिया ले चल घर चल तू जो ना दुआर और पखनी रे धौ तोरी मने तन देखे देखे तन सहज लागि गेल हमरा तेरा तऽ दौड़ दौड़ आबै छै घर अंगना ले कन्या हम की कहै छै से जाइ छियौ ई सिखबै छी माय के घर भागे काल्हि नहि हेतै के भागि जेता ला नीक से झाड़ू बछन के ओछन तोछन केला काल्हि हो गप करिया ओ या तऽ हम गे ले जाइ छियै हम नीकसँ सुतिया राति कऽ चल न डर कथी कहै छौ नहीं बा कथी के डर है छौ नहीं हमरा तऽ डर कथी कहै छै अपनो घरमे डर हेतै जान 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 तू जान तू ए टेंशन करी ले तू एना कथी ले डरिया पर ठाढ़ भेल छ चारो भर घूर के गोड़ लगला ना भेलै ना हाँ गोड़ लगला हाँ हमरा के गोड़ लगला ला ना तोरो गोड़ है जेठ सा तऽ गोड़ लगबै ना ठीक है नहि कोनो बात जा ला तब हम जाइ छियै जा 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 फाड़ कनि पैर घुसका दिए घोघ किया लेना छियै मगर आज को दिन कहीं घोघ लेलकै है बाप रे बड़ा सुंदर चीज है मन के देखते रह जाए बड़ी फुर्सत से लेकिन भगवान बनेलक यहाँ बड़ा टाइम दए के बनेलक नसीब बढ़िया छलै हमर तऽ भगर भगर हमर मुँहेटा ताकबा कुछो बजू नहीं अहाँ दुइ सब नहि बोलबा बोलू ने अजुका दिने छै सोहाग राति वाला दिन छै तऽ दुनू व्यक्तिके एकदम पूरा मिलानी होना छै बोलैमे हर बात व्यवस्थामे मिलानी होना छै एना किया मुँह वजनमे पैसा ओ तऽ फुल पेंटेमे राखि देलहुँ हम काल्हि दए देबै ने यहाँ ई धन सम्पत्ति सब हमरे छियै कि अहीँके छियै कि निया ने घुसकुन अइ कता घुसकुन ओना कतऽ जेबै तब विवाह के लिए हमरा से कोनो मनमे दुख नहि ने यऽ पसन्द छी ने हम हाँ वएह कहलहुँ मेजबान हो हाँ ए तोरी वाला में तो एता तऽ की लै छहो ए केबाड़ा तोड़ में छै हौ ए तोरी जानू ना पछुआर में छै ये एना करैत रहै छै अगुआर पछुआर से कन सो लेना पूरी छै बूढ़ भए गेला नाक लगले छ नहि ओकर तकलीफ नहि राखू हमर जटका भिना जे छी मेहमान छी बड दुलार छलियै ओकर हे बड प्रेम हमरा से करैए लिअ तऽ आब आरामो करबै चलू ने आराम करै छी कथी भेल कथी ले अहाँ एना झटकारै छी केकर फोन चलि आयल एते रातिमे हेलो हाँ हेलो हाँ हे अहाँके बियाह भए गेल तऽ की गमै छी जे सुरतो बिसरि गेलियै कहाँ सुनता हे बाप रे बाप कमतीमे नहि कार्ड तऽ निमंत्रण नहि फोनो नहि किछो नहि अपने टेंशन से तऽ मौत रहे कते टेंशन भेले सब मूड के खत्म क्या करे आबो एबै हमरा नहि नीक लगैए हम अहाँके घरके पछुआरमे छी अच्छा ने हँ हम अपने को लागल हमरा देह में गिरल दै छै निकलू ने अहाँ कोनो बहाना की निकलू करबै ने हम जी ओ देखै छियै घसनैर बकनैर के साथ की पड़ल छै कुछो सुखी सम्पन्न नहि हैत ओहिठाम केकरा से फोन करै छियै बोलू ने एक रति हमरो से बोलू टेंशन से हमर कबाड़ फूटल जाइए हम दोस्त छै से कोनो दोस्त छियै मर्दनमा बोली में बोलैए की छियै कोहन दोस्त यऽ चुपू ना टेंशन से दिमाग उड़ल जाइए हमरा नीठा अहाँके ससुरालेमे छी हम अहाँके घरके पछाड़ीमे ओहि झोखड़ीमे झोपड़ी में छै हँ जौन के छै मच्छर झोकरी में कोठना छै मच्छर तऽ खा गेल हे हमरा से भगवान बुझी हे भगवान ककरा देखल ये चुपू ना ये बजौ ने दै छै एको दे हम बजै छियै ओकर बोलिए ने हमरा एको दिन नीक लगै छै नीक लागै छै हँ ओहिठिना नीक लागल छोड़ू ने फोन के चक्कर चलू ने एक राति आराम करै छी अरे एखन ये आई रह तोरी खाली सुतै अब सुरता छै सोहाग राति ने छी अपन सोहाग राति छी नहि अपन 11 बजे से बैठल छी 3 बजि गेलै देखियो आब कुछ देर में बिहार कबो कते अथी छै टेंशन से बाय बाय गेल टेंशन अहाँ सब तऽ दूर रहि के हमरा नहि नीक लागै छै जल्दी करू निकलू ने कोनो बिहान बहाना हे निकलू वाला ने छै चलू ने चलू ने आराम करू ए तोरे गाड़ी रुको ने करै छै केना केना देखै छै केना करै छै तऽ की करबै हम जेबै लाठी लए कऽ ओहिठाम हमरा साहस से ओते की करबै तऽ कोनो बहाना निकलू ने टॉयलेटे बहाना निकलू ने नहीं रहलियै लिअ यहाँ लगल लोक शौकमे सेहनता लगले रही या देखै छियै केना कहिया छोड़ि दियौ ने गजनेर बगनेर के हेलो हाँ रहो एहिठाम आबै छी की हाँ जाउ ने कोनो बहाना निकलू ने जल्दी ये हम्म ये छै हाँ हम आबै छी कनि टॉयलेट से कतऽसँ अबै छी टॉयलेटसँ अबै छी भोर के गाड़ि दी टॉयलेटसँ आबै छी दिमाग ओतऽ टेंशनसँ उड़ल चलि जाइ छै टॉयलेटसँ सहर सहर रातिमे कथीके फोन छियै कथीके फोन छियै हैं कथीके फोन छियै दिनके फोने रह सोहाग रातिमे फोन एतऽ बनि छनि हम तैयारी छियै बनि छनि के तैयारी छियै बड़ी फोन वाली बनी बड़ी फोन वाली बनी मारि देबो हम निठा काटि के गाड़ि देबो ओ राम खेलन कथी के धमाशा होइ छै घर में हो नहि हम तोरा खून पी गेलियै सोडा तऽ कहने रहियै हो राम खेलन हाँ कथी ले घर में कथी उठा पटक होइ छै हो नहि कुछो छै मेजबान वहना होइ छै है तेरी के नहि तन वो तऽ हमरो के नींद नहि होइ छै उठा पटक जा ना जा ना सुति रहियै है तेरी के नहि तन सुता दबा कि नहि तू सुता दबा जा ना हो जा सुति रहियै एको दाब एखनी से फोन करबी मुंह तोरा नहि हम तोड़ि देलियौ तऽ कहने रहियै फोन राख फोन तोरी फोन राख फोन नहि देम टॉयलेट से आबै छी ने टॉयलेट से आबै छै टॉयलेट से आबै छै टॉयलेट कथी पेट धरै छै है पेट पेट खराब छौ पेट खराब छौ तखनी से सहैत सहैत सुनैत सुनैत हमरा दिमाग फुटल जाइए मर मेजबान भरल छै दलानमे ओसरा पर आ ई धए कऽ फोनमे लगल छै फोनमे लगल छै नहि हम सर्दी गर्मी चोहटि लेलियै तऽ कहना रहियै नहि छै हमरा कोनो इज्जत प्रतिष्ठा है कोन छोड़ा मुसाक फोन छै कोन झोकरीमे निकाल छै ए कोन झोकरीमे फोन नहि हम पी गेलियै तऽ कहना रहियै बलसन की बलसन की पकड़ के एना करबा एना के उल्टा देबो एना के उल्टा देबो जाब हार लार जका नहि करबै ताबे जान नहि छोड़ते आ ये नहि हम तोरा एको दे चुनिया सब घर से बाहर आबी तऽ टांग हाथ तोड़ के हमने सुतिया देलियो एहि पलंग पर कहना रही है कथी छै हो हो राम खेलन हाँ कथी छै कथी भेल कथी लते और हटारी उठबै छै की बात छै कहाँ कुछो चीज ओ तऽ नींद नहि हुआ दै छै तोरा के गोटा मर मजान अरे बाप रे कोनो स्पीकर लगल छै सुलाए राम के लोग गेल छै हो लोग कन्या भकन्या सब गेल छै एना किया करे छै कथी छै की बात छै की बात छै है तेरी में तू नहीं बुझबह मेजबान की भेल से कह न बात नहीं बुझबै कह न कह न कथी ने बुझबै हम ई छै ने जाने जाए खराब छै वैसे हट! या सब ने बात हम सब देखे गेल लिए हो की बजे तू देख नंबर लड़की छै बोली विचार एकदम खानदानी लड़की छै ओकर बाप भाय कते इज्जतदार केना के कहबै हम क्या खानदानी छै नीक छै देखे सुनै में व्यवहार नहीं नीक छै इज्जतदार लड़की छै सब जा ठीक छै छै दर्दा हैं सोहाग रहे तो का फोन एले बाहर से इज्जतदार लड़की आ कहीं ओकरा नहरे से है ओकरा माइये के सुनता पड़ल है मैं करे चले मर्दन मां बोली रही ओकर भाइये है चिन्है छियै बाबू कहू बियाह तऽ नहि रहै कहू आ ओकर बापे कहे नहि गौ बाप एगो बाप तऽ नहि रहै मेजबान तोरा कते ओकर ममे कहे ओकर खानदानमे केकरो नहि रहै ए सबके बात तू ही बुझै सबके आवाज हमरा सेटिंग छै गोर लगलियै तऽ सब कहलकै ने नीके रह मेजबान नीके रह सबके बोली सेट छै एके बेर में सेट भए गेल एकै बेर में सेट होइ छै दिमाग खराब करे छै निदन 64 जीबी के मेमोरी लगेने छी कह ने जे आब फोन राखि दियौ अपन नहीं। काल्हि गप जे देखै छियै ने खाइ गेल हागल छै कि नहि नहि देखै छियै आ घाम गेले हाल छै तऽ औरो काम से घाम गेल हाल छै ने औरो काम से कोनो बाते नहि छै बजा भूखी एक दिन सरिया के नहि भेलै हँ शुरुआत के लिए तब फोन वाला से एलै दुश्मन के धाड़ा छड़ा क्या करना क्या कर जान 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 नहीं रह नहीं रहे वाला बात छै ना काल्हि बुझबै बात सब पहले बुझ ला जाओ जा जा तुम्हें बाहर जा आइए एकरा हमर बाप से भेंट करा दै छियै। तू कान बात नहि एना दहक से हम कहि दै छियै। बेसी ने दिमाग के खराब करैयो तू, घरोमे खराब आ बाहरोमे खराब। जा तू तऽ हमर पर रह। कथी घुनुर घुन करै छी? हैं? कथी लुचकै छी? हँ? जरा जो घनी तोड़ दियौ मुँह। अहाँके खराब लोग न तऽ कहने जे भेलै से भए गेल। आ बियाह दुरागमन भेलै, ससुरायल छी, कुहरै छै आ ठुनकै छै, ठुनकै छै। सुनू ना। कथी गई बोतस गई मन गई हमरा भरि मुँह बजी। अहाँके खराब जानी जाइत ना तऽ खसी के जान जा खेबैया के सुआदे ना, खसी के जान जा खेबैया के सुआदे ने। ककरो कुछो हुआ हमरा कुर्सी उलबऽ दे, दिमाग बरस्ट कए कऽ राखि देलक, हैंग कए देलक, मेमोरी कार्ड के छीट कए देलकै हँ। देखी केकर फोन की, केकर फोन की, फोन केकर की? मारलो अखनी मुँह तोड़ि देबो फाइटिंग से। कल ना दोस्त के चा दोस्त के छियै ला सोना ना ये अतः ला तऽ कोन दोस्त के छियै? सोना ना ये। हेलो। हाँ हेलो। के चारे, के चारे? हेलो। देखी देख के हेलो के के फोन काटि देलकै। कोन दोस्त है? हे कोन दोस्त है? कोन दोस्त, कोन दोस्त छा तरबी? कोन दोस्त, कोन दोस्त? ये के दे हेलो में कर मोबाइल तने हम तोरा सठा देलियो तो कहना रही है। हाँ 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 बोलो सब करी दे छी। कानैत रहै छै, कानैत रहै छै। अखनी से फोन राखता अपना में। दिया ना मोबाइल ये। मोबाइल चुपता अपना पड़ल आबै छै हम टॉयलेट से, न तऽ मुँह तोड़ि देबो। मोबाइल मांगी धरा देबो, मुँह फेर तोड़ि देबो। अहाँ करना चाहब देखत रही ना। कते मार लगे बरगद मांगे। हम तो बरगद बियाह नहीं करबे कोनो सुबह। कदरे हम कदरे हम हमरा बियाह नहीं करबे। हम कहले तोरे साथ जब बियाह नहीं करने लगेगा। मन खराब का करे। बाप रे बाप, सुहाग राति की मनावे एना एना में आदमी श्राद्ध करऽ लगै छै। बियाह नहि श्राद्ध होइ छै। यही बात रिश्ता में चढ़ते मारि देबै भनसिया के, चाहे अपने मन के मरि जाए तब कोनो बात रहलै। लोगो एहन हरामी छै के छियै नहि छै। देखी फेर गेलै फोन। हेलो हेलो रे सार रे के छै तू रे? देखी तऽ फेर काटि देलकै। मन तऽ कहैया कि मोबाइल के एकदम गंगा स्नान दे आबी। हरान हरान क्या करे देलक भरि के एहन शैतान छी। देखी तऽ हेलो हेलो। जब हमरा लग एते फोन करै छी रे चिरनी से रे, तू ओकरा लग कते फोन करे देबी रे? हेरो नाम एकटा के ना हम देखै छी। हेलो नहि राखबै गो बाप, एगो नहि राखबै। हे तऽ भोर एकरा निकालि देबै घर से गे। अगर तोरा भोर भोर तोरा घर से बाहर कए देबै। मेजबान हो मेजबान। हाँ कथी भेल? नहि भेलै हमर बियाह। ए की भेल कह ना? नहि हम राखबो। ए की भेल कह ना? नहि राखबै कनिया के। ए तेरी गेल बोलो। देख कते दे रिसीव कॉल में, देख कते दे फोन ये। ओ ओकरा घर से कोई नहिरा से कोई नहीं छियै मेजबान, कोई तऽ बजतियै ने। हम जखनी कहै छियै हेलो आ कहीं पैसे नहीं मिस कॉले देना है। नहीं नहीं नहीं, एकटा हेलो कहै छै, हमहूँ कहै छियै हेलो कर। नहि राखबै हम, छोड़ दो ना। केहन है मोबाइल पे विश्वास करे छ? भए गेलै, भए गेलै। गुड़ खाना कान छ देना हैया लिअ जाओ। एक नंबर के अथी लोग जे। हाँ ओ राम खेला। नहीं वो बाते नहीं ना दे। सुन न कहै छ। नहीं नहीं सुनबे नहीं ए करै। काल्हि हम गप करै छी ओकरा से। तू ककरो से गप कर, तू खो सुन कर ना, सुबह हुआ तऽ काल्हि हम ओकरा से गप करै छी। मेजबान हम तोरा गोड़ लगै छियौ, काल्हि प्यार पकड़ै नहि सुन ना, सुन ना, हमरा ओहि कनिया से सुन मन ना भरि गेल। काल्हि खिना ओकरा से गप करै छी। नहि हेतै बियाह तऽ छोड़ि करा देबै। देलक किराम गेलन के तऽ बेजती कर। बेज्जत नहि कर छै, ओ बड़ी खानदानी घर छै, ओ बड़ी पुरैया घर छै। उठा ना तू, तू बुझबे नहि कतौ करै। भए गेल हमर इज्जत आय, प्रतिष्ठा। उठो ना तू, उठो ना। भोर हुआ था ना, सब काम फिट भए जेतै। हमरा से एकटा गप करऽ देबो ओकरा। ई तऽ मोबाइले पर सारी बेहाल छै। नहीं नहीं। अच्छा भोर हुआ था तो तोरा।